ये आँय हमरा बुझाइए अपना सबके कोबी पछतिया भऽ जायत, बेकार रोपि देलियै, सबके फड़ै होत। हमरा काम से फुर्सत रहैए ने, आ एकटा साथ टंडली मरने फिरे है, तऽ हमरा जहिया फुर्सत हेतै तहिये रोपबै ने। तऽ पस्तिया भऽ गेलै तऽ पस्तिये फड़तै। 24 घंटा ओकरे पर हुड़कैत रहे। नहीं नहीं, ओ बेटा नहीं अहाँके सारे है। फट दे, ओकर पक्ष लै छै। पक्ष लै के बात नहीं, ई काम सब ओकरा नहीं होए करल तऽ केना करतै? आइ मिल बचा लके जे जाइए कि नहीं जाइए, झूठे कथी करते रहे। मिल में गेला से हेतै? आँय, आ ककरा आबै है? आँय, सब तऽ सीखते सीखे है ने, तऽ पहिले मन लगेतै काम में तब ने। जरूरी है बापो खेत बाड़ी में काम केलकै तऽ बेटो करतै। हाँ, हम बुझि गेली बढ़िया जकाँ, इशारा तऽ सुधरऽ वाला नहि हौ। विदेश में काम करते गधा जकाँ भारी बोकतै ने, मन ठंडा खेत में छियै आ धान कहै छी, एक तऽ बमकल हो आ दोसर तू नहि कतौ जाइ छी तऽ कथी टुक टुक। तोरा तऽ हम तुहे जा छौड़ा के बिगाड़। माय। बोल ना, बोल ना। 1000 रुपया देना पिकनिक के लागी। 1000 लेबिए? एने सुन, चल घर पे। कथी है पिकनिक? 1000 रुपया कमे लए कते मेहनत कर पड़े छै, बुझल छौ तोरा? ऐ तू जे छै ने मुगिया, सबके जड़ तू ही जा, सी नंबर के गुंडी जा तू। बता हवा नहीं तन जड़ जुआन बेटा है, ककर बेटा पिकनिक नहीं जाए है? आइ दैये देबै 1000 तऽ कथी होतै? आ 1000 दही, कल 5000 मांगतो तो 2 लाख रुपया नहीं मांगतो। मांगे हमर बेटा 5000, 1000। से तऽ तू कहै छली नहीं टाबे 5 रुपया दै छली, कहीं ने 20 रुपया दियो, नहीं मांगते, कल 1000 मांगे हो। तऽ 1000 जुआन भेलै तऽ नहीं मांगते? 1 रुपया कमाई छै ओकर? हैं, नहि लेबै के रह दे, हम जाइ छी। हाँ तऽ जो ने सार, ककरा टीवी देखै छै? देखै ककरा छी, जुसि के चलि गेलै कि नहि? हाँ तऽ जा दे, कथी भऽ गेलै? चलि गेलै, चलि गेलै। अपना जमाना में जेना ऐस मोच करबे नहि केलकै, हमरे बेटा देख जरनी पड़ैत रही एकरा। देखी तऽ छोड़ा। काल्हि भने जे कोनो भी किस्म के नैनिक बात विचार केलकौ तऽ तोरा मोगिया हम की करबो ने तू सोच। हमर बेटा ओहन नहीं, नहीं नीक बात विचार करते कहाँ दू दूसरे के धिया पुता में है तऽ बुझे नहीं। ये कोबी में बुझाय पाइनो दिअ पड़त, हम कनि लोटा लऽ कऽ अबै छी। हम बुझै नहि छियौ तोहर बात। आँय? कथी है? तू ओहि छौड़ा के पाइ देबे करबी तू हमरा? बुझबे करै छी, तो ओते नहि बाजू, हटू। गई चल तू घरे, हमरा आबऽ दे तब हम तोरा देखै छियै दुओ माय बेटा के। बड़ तोहर अथी भऽ गेलौ से, ई सब घर के सब किछु नाश कऽ के धऽ देतै। माय बेटा दुओ मिल के सत्यानाश कऽ देतै। हम मरि मरि के कमाउ आ ई सब उड़ाउ, बेवकूफ के धिया पुता सब। मने ओहि सार के छोड़ि देलियै के? ये एक बात कहू? हाँ। ओकरा छोड़े ला तऽ नहि छोड़ती हम, लेकिन ओ दारू पी के हमरा बड्डे मारै छलै, ओहि दुआरे छोड़ि देली ओकरा हम। ओकरा छोड़ि देलियै तऽ आओर बढ़िआँ वाला बात नहि। आब अपना दुनू रहब फ्री फैन से, घूमब फिरब है ना, कोनो चीज के टेंशन नहीं। कैला टेंशन होतै? हाँ। टेंशन लगे कथी होई? कुछो नहीं होई। हाँ, टेंशन नहीं लू। अगर कोनो जरूरी पड़े ना तऽ अहाँ एक बेर हमरा संपर्क करब, एक बेर कहबै ढकना आ दाइ सनी हाजिर भऽ जेतै। आइ यौ। हाँ। अहाँ हमर झूठे के मन भरै छी कि कथी? हे कसम से कहै छी, अहाँके हम कहियो नहि छोड़ब। भले हमर बहू है ना, ओकरा छोड़ि देबै, लेकिन अहाँके हरेक कदम कदम पर साथ रहब हम। सच्चे कहै छी? साँचे कहै छी, अहाँके मजाके बुझाइत रहै सब हम बात। कहली झूठे के कहै ढकना। चलू ने बैठ के बात करै छी कतौ। बैठ के बात करबै? हाँ। ओना नहि बात होइ है। बैठ के बात करै छै कुछ और मजा रे, आगू ने बात अच्छा करू। ठीक है, चलू। चलू ने, बैठे। बैठू ने। यहाँ जाओ। हाँ। लेकिन अहाँ हमरा जिंदगी में एलियै ना, तेना बुझाइ हमर जिंदगी सवरि गेल। ये एक बात कहू? हाँ। अहूँ एलियै हमरा जिंदगी नहि तऽ बेहतर हमरो जिंदगी सवरि, लेकिन अहाँ घरवाली लए अहाँ नहि जायब के हम बाजायब। ओहि थुथुन मुँही लऽ हम जेबै? सुन्दरी के छोड़ि के केना हम थुथुन मुँही लऽ जेबै? ये हाँ। ओकरा नहि हम छोड़ै छियै, अहाँके जइए बोलायब ओहे चलि आयब की? अरे रे बा, जै लए कहबै तै लए 1 मिनट में हाजिर भऽ जेबै हम। अहाँ उजरिया गेलियै। कथी उजरिया गेल? कान में का। सरियाउ। अयो, रुकू, तल्ली सरियाबै छी। ई टूटि गेलैया। आँय, टूटि गेल? हाँ। जोड़बो पड़त आब ओकरा। हाँ, ये जोड़ा के आनि देब। हम जोड़ा के आनि देब। हाँ, जोड़ा के आनि देब। रुकू ने, तल्ली लगा दै छी। अच्छा, नहि कोनो बात, हम जोड़ा के आनि देब, अहाँ लगा दियौ तल्ली। कथी के है टलहा है कि सोना के? कि सोना के? अहाँके टलहा के लगे है? ये सोना के है। हाँ, बियाह में देन छलै हमरा। आनू ने तऽ हम जोड़ा देब। अहाँ कहबै तऽ नया हम बना देब, एहि जोड़बऽ के गपे छोड़ि दियौ। नया चाही अहाँके? हाँ, तऽ बना देबै नया तऽ आरो बढ़िआँ होतै ने। ए, ठीक है, इहो लऽ जाइ छियै आ ई ताबे जोड़ा देब, ताबे अहाँ पेनहब आ पैसा तैसा एतै ने कनियो से तऽ नया एकदम चकाचक बना देब। तऽ आरो बढ़िया ई ताला निकालि के धो लै छी हाथ। हँ, एकेटा नहि नीक लागत, निकालि लू। ये ओहिमे इहो अहूँ राखि लू की। हमरा राखि लो? हँ। अच्छा, नहि। आनि देबै किछु अथी कऽ के। अच्छा, नहि कोनो बात। कोनो इहो होतै, टूटि टूटि जेतै तब। हँ, ओकरो मुँह हल्का फलकि गेल है के। हँ, तऽ जोड़बा देबै। हँ, जोड़ा देब दुनू के। ठीक है, तऽ धऽ लै छियै। कहली चलू ने, कतके आब कतके छोड़ि देबै तऽ कनिका कुकर सुकर कीन देब तऽ होतै ने। कुकर सुकर? हँ। अरे कुकर कथी, जते गैस चूल्हा हरिया भाड़ा सब चीज हम कीन देब, अहाँ टेंशन नहि लू। तऽ चलू ने, रूम ताकि दू ने हमरा। रूम? हँ। अच्छा, ठीक है। एक बात कहू? एगो हमर साथी के रूम खाली है, तऽ वएह में रहब तऽ नहि होता? भऽ जेतै, केना ने होतै, आ लेकिन अहाँ सब दिन आयब। हमर साथी के रूम में रहबै तऽ सब दिन हम आबैत जाइत रहब कि अपना घर जिका है हमर साथी के घर। चलू, अहाँके आइए हम रूम देखाइए दै छी। चलू तऽ अभी तऽ आइए छोरा कुछो कहलकै कि नहि? कहलकै ये की? कथी कहलकै? गे माय, चल ना सुतला। ऐ जो ने सुतिए। कथी कहलकै? ये कहलकै बर्थडे में जाइ छियै, तऽ बर्थडे कहूँ नहि भेल होते अखनी। ए पागल छी हैं? बर्थडे में कते टाइम लगे? सब कोई एते केक काटते, खिएते, भऽ गेलै, खेलते पीते घर जेते। कोनो मरबा घूमऽ पड़े बर्थडे में हैं? माय, चल ना। जाय जो, भूता लग सुतरी है ओ सात बुझै छै भरि राति ओने गमे तो जो फेर डर लगी तऽ तोरा कथी भूता नहि रहते होता? जो सुत करिए। ओकरा कैला आब उ दोसर के पीत ओकरा पर झाड़ै छियै आँय? दिमाग खराब। सबके पित हम तोरा में झाड़बो आ सौन जका खैते हम धो धा देबो से बुझली, पागल कहीं के। नहीं, हम आयल सुतबे। ऐ गे गे गे, उठ उठ, लऽ जो जो सुता के जो, माथा हमरा खा रहल छौ। गे बेटी, जाओ कनी देर सुति रहू, हम अबै छी। जा जा, जो भौजी ले सुति रह जो। नहीं, हम जेबे, जो अहिला हम ताबे सुते छी। हमर मर जो, वही पर मर जो, सीढ़िए पर मर वही जा। कथी तकै छी? एकटा सार बर्थडे मनबऽ गेल छौ कि विदागरी करबऽ गेल छौ कि ककरो विदाई कऽ के एतौ? सबटा बात हम बुझै छियै, सबटा खेला मोगी तोरा छ, तोरा सब बात बुझल छौ। हमरा नहि कुछो बुझल है, हमरा आब कहलकै लेट लागि जेतौ कहूँ से कहल। लेट लागि जेतै कते? 6 बजे निकले। भोरे में अइतै तऽ कथी भऽ जेतै? चल। भोरे ऐ एक दिन के लीला रहौ तब ने। आँय कह तऽ, कनिया असगरे छै ऊपर में, कथी कहते? आँय? कथी कहतै, कथी कहतै? सुति रहतै बन खा पी। एक दिन के लीला रही तब ने। तोरा हम कहि के कतौ जाइ छियौ, आधा घंटा लेट होइ छै तऽ 20 बाजी फोन करै छै, कखनो एबै घर अहाँके नहि सोहाइए? हाँ तऽ- बहरे रहबै। अहूँके चाल नहिए नीक है ने। तऽ चालि हमर बड़ी खराब छलै आ तोहर बेटा के चालि बड़ बढ़िया छौ, कते दिन से बाहरे बाहरे रहै छौ। गे माय, हम सुतबै। है चा जोर सुती है, मारि देबो हम, टंगाइए देबो हम। सुतबै सुतबै करै छै। जो। भूत बारे हाउ जो ना। कैले ओकरा पर खिसिया छी आँय? गुंडी, घर में तऽ सबटा लीला तू लगा के रखने छा, तोरे सबटा करनामा छै। जो जो तो जो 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 सुत के जो, नहीं ते छड़ा तोरा जो। अहूँ एतऽ कथी करबै? तऽ अहूँ सुतै लए जेबै ने? उ सार जखनो आबे हम डेंगेबै, ते दार बैसल छै, तू जो। जुआन बेटा के ढंगेबै? कथी है, जुआन भऽ गेल कथी? कुछो गलती कर दे जा हमर से छोड़ दिया। चलू, काल्हिखिन समझायब, चलू सुतब। जो, कहलियो ने तोरा। ए जरूरी नहीं, चलू। जो ना। थोड़ी कने है ऐ सुतली गाय की जगले जगले है जो। जगले चलू ना, तऽ एतऽ कथी करबै? खेले हम रहि के चल चल। ऐ तेरी छोड़ ना, बाहर भीतर ले जाओ हम। जाओ, बाहर भीतर जाओ। गे माया नो। जल्दी जो सब। आ नहीं अबै 10 मिनट 15 मिनट में तऽ हम फोन कऽ देब ऊपरे से। अपना बाजी में केना कहै छी, अपना बाजी में। करबै, करबै ने आँय? पागल, सब पागल हमरे घर में जन्म लऽ ले। तोरी बा, कते दिन से नहीं भेंट करेला, क्या ना कतऽ चलि गेल है। ओकरे चलते हम अपन घर वाला के छोड़ले से हमरा जोड़िया ना करते। आइ आबे दी तऽ ओकरा हम देखैबे। कतबो मनी करे कहाँ अबै है? कहाँ? या आबे देखा तब देखै छी। बड़ी खान से वेट करी छै। आइए। हाँ। ओते दिन से कतऽ चलि गेल छली? कोन बौल आइ? काम में बिजी भऽ गेल छलियै। आइए, कोन काम अहाँके कहू तऽ पहिने? लऽ कऽ नहीं नहि कैमरा चलबऽ चलि जाइ छलियै सटा आओरमे। तऽ कहैत कल के कि कैमरा चलबायल छै। लो हमरा से मिस्टेक भऽ गेलै, नहि कह सकलियै अहाँके। मिस्टेक भऽ गेल कर। हँ आना नहि। आइए। हँ, आ अथी का है? कथी? कान में का? कान में का? की कहू, बड़ी दुखक बात है। दुखक बात कथी है? अहाँ देलियै ने कान में का? हाँ। हम जाइत रही जोड़बै लए, हाँ, से रस्ते में कतऽ ने कतऽ खसि पड़लै। अरे खस पड़ल? हँ, हरा गेलै। हौ बा, ये तीन तीन आना के छले, छह आना के छले कान में का हमर। छोड़ो, हटाउ ओ बात, हम दोसर बनाइए देब की। हे ओ तो झसा नहीं दोसर के मारा, बुझली नहीं? हाँ। चुपचाप हमर कान में का दून तो पैसा दू, हमर पैसा कभी कते के तकलीफ है से हमें जानै छियै। अहाँ टेंशन केला लै छी? पैसा के बात है नहीं तऽ पैसा हम मिला देब अहाँके। कहिया मिला देबै? गोजी में 1 रुपया नहीं हमरा अपने। कहियो खाइ छी नहीं खाइ छी से पूछबै छै कि कथी खैली नहीं खैली? बिजी भऽ गेल छलै ताहि दुआरे, नहि तऽ हम अहाँके सब दिन फोन करै छली कि नहि? झूठ नहि कहू तऽ। हे ओते हमरा नहीं सिखा, बुझली नहीं? आके हमरा लाबे के रहै छल तऽ लाखो काम तेज के अबै छलै, अपन काम रहे। चुप जा, पैसा लो, हम कुछ जन छी। मोबाइल फूटो जेतै। है नहीं फूटल हमर, बुझली नहीं? चुपचाप हमर पैसा दू। आनू ने। कथी? फोन करै छी ककरो, कतहुसँ मिलवा फोन देब। करे वाला बात नहीं, तल तक हमर पैसा नहीं देबै तले तक अहाँके मोबाइल नहीं मिलत, बुझलियै? एना मोबाइल करबै। के मम्मी हम हमरा से लव नहि करै छियै? लब वहाँ से चल हटाओ, लब के बात पहिने कर, लेकिन आप नहीं करवा से हम फुटल कौड़ी गोदी में रहबे ने करा, शान देखो तेरे मतलब बुते कौड़ी ढौआ करैत रहे। आइयो अहाँके एते प्यार करै छलियै, जतऽ कहै छलियै अहाँ ततऽ लऽ के जाइ छलियै, घुमबै छलियै, जे कहै छलियै से खियबै छलियै, आ सब बिसरि गेलियै अहाँ। ये हमहूँ ने अहाँ लागे बहुते किछु केलियै, एते तक कहली कि अपन घर वाला के छोड़ देबै, ओहिसँ बढ़िके हमरा कुछो नहि छलै। आ जाले तक हमर सोन के पैसा देबै ने ताले तक हमरा मोबाइल नहि देब। नहि देबै मोबाइल? अहाँ 6 आना के पैसा जल्दी लेके आउ तब मोबाइल नहीं देब। आरो सार मोबाइले लऽ लेलकै, घरे मोबाइल खोजतै तऽ हम कोन जवाब देबै? कोनो ने कोनो दिमाग लगबऽ पड़तै। सार दिन दिन बिगड़ले जाइ छै, सुधरऽ के तऽ नामे नहि लै छै। आब कथी आए करै छी? की भेलै? कतऽ जाइ छियै? नहि, तोरे कहि कऽ जेबो, कतऽ जाइए नहि। 10 मिनट रुक, तकर बाद कैला? जाइ। कनि हमरा मोबाइल दिअ ने, बहिनसँ बतियेबै। बात हमरा में पैसा नहीं है, हम कतऽ से दियौ तोरा बहिन से बतियाइला जीजा से? आइयो ओहि दिन रिचार्ज केने छली, दू ने एक के कॉल मिस कॉल। 50 रुपया में कथी है हुआ? ओ निठल्ला निकम्मा के पूछी ने। हाँ, ओकरा में पैक है तो ओकरा से बतिया। ठीके है, जा तब ओकरा में रहै है पैक, हम सा रखतौ ने पैक, सर्विस करै छौ। कथी भेलो कह न। रे बेटा, कनि मोबाइल दे तऽ मौसी से बतियेबो कनि हम। बाद में बतिये है। रे तो बापे जोका भेल जाइ छै, बाद में बतिये, बाद में बतिये। जरूरी अखनी हमरा हैं? क्या दिन से मौसी मिस कॉल दै हो कनिया के मोबाइल में। मिस कॉल दे तऽ हमरा मोबाइल में पैसा रहतै तब न बतियेबे। अरे ओहि दिना तो तोरा देबे केलियो, चोरा के कते 300 रुपया देलियो तो पैक बनेले या। आँय? सठि गेलै, खतम भऽ गेलै। बेसी नोटंगी जा। अरे कहाँ मोबाइल रे? कहाँ मोबाइल? घरे में होती कहूँ नहीं। घर में नहीं है, कनिया कहल के घर में नहीं, कनिया के मोबाइल ओकर में अथिए नहीं, पैसे नहीं है। कहाँ मोबाइल रे? है ला ना जा। अरे बेटा कथी भेलो या? कहाँ मोबाइल? आय? कहियो माय, मोबाइल हमर नहीं हाँ, छिना गेल। मोबाइल छिना गेल हो? के छीन लेलको मोबाइल? माय, वो छोड़ी नहीं हो ललिता। हाँ, यहाँ मोबाइल छीन लेने। जा, उ कहले तोहर मोबाइल छीन लेलको? वो हमरा देलकै सोना धरै लए, बुझलियै? हाँ। से सोना हरा गेलै माय हमरा बुते। ये तो उतै खातिर मोबाइल छीन लेलको? जोरे कढ़ी बाजो, सब हमरा घर में टेंशन है दैल। मर जिया, मर जो नीमन लगता। उ छोरी के चक्कर में तू फेरो कैल पड़ले? जब कह देना रियो उ छोरी अपन रास्ता रहते, तू अपन रास्ता रहते, नहीं सुनले हैं? हम क्या न गेलियै हरा जेतै हमरा लग सोना, हम कहलियै राखि लै छी। हरा गेलो कि बेच लेलो? झूठ नहीं बाज, लेकिन झूठ नहीं बाज। नहीं माय, कसम से कहै छियौ। नहीं नहीं, हम हरा गेलै। हमर क्रिया खोदा, हमर क्रिया खोदो, तू खोद हमर क्रिया। तोहर क्रिया माय, हरा गेलै। के my गे, तो उ छोरी के कहते छीन लेलको मोबाइल केन गेली धसिया बेटी के। 17 दिन कहै छियै हमर बेटा के अगाड़ी पछाड़ी नहीं कर, अगाड़ी पछाड़ी नहीं कर, आ तू तो करी लो चल जाइ छै, तू अगाड़ी पछाड़ी करी चल जाइ छै कोरीबा। आ कोनो काम पड़े या कहै तऽ कऽ दै छियै तऽ। कैला नौकर छै ओकर, नौकर छै। तैं सब साँठ घाट लगेने छलियै कि ने? भऽ गेलै, चुप। बेसी बेसी नहीं बात बुझल कि ना बाप जब बुझतौ तो कुंडी कुंडी काट देतौ कढ़ीबा। माय केना से मिला देना, हमर मोबाइल में बड़ जरूरी डॉक्यूमेंट और है। रे कढ़ीबा, रे कढ़ीबा, चल चल हमरा रिचार्ज लाइव दे, उ छोरी के नंबर दे, हम छोरी के बजबै छी, बुझला? तू अस्थिर रह। बाप तो मार देत के मार, हम कथी करू नहीं करू, हमरा किछो नहि। आनि दै छी माय के रिचार्ज। ए सुनला का? हाँ बौआ, कह की बात? आइ हो, जब जुआन बेटा छ, नहीं कमाई खटाइ छ, तऽ कनि मनि पॉकेट खर्चा देबह तऽ नहि होता? केहन बात करै छ बौआ रू, ओ सार के पॉकेट खर्चे दै छियै? हौ। लुका चोरा के माय से लऽ ले है, सबसे लऽ ले है, महा पॉकेट खर्चा लै छै उ। हौ, तऽ पॉकेट खर्चा जे दै छ, झूठ बजै छ ई पक्का ई बात। केना झूठ बजबै हम से कहत? नहि तऽ तू जे पॉकेट खर्चा जे देबह ओकरा, तऽ ओ कनिया के अपन सोना बेचतै कानमे के, आँय? कनिया के सोना बेच लेलकै? हौ, ओ हमरे कहै से बोलो हमरा दारू दोकान वाला के दिअ के है, हाँ, से बोलू लाब, बोलू ई सोना ला ला, बोलू हमरा दा पैसा, तऽ हम देलियै ओकरा पाइ। हे भगवान, ई सार जे छै ने हमरा कतौ के नहि रह देतै, बुझला कि ने? एक तऽ कनिया के नीक जकाँ नहि बोले है, नहि भूखे है, कुछ नहि करे, आ सोनो बेचल। बेचलकै तऽ हम कहलियै आब पाइए वाला बात है तऽ दऽ दै छियै। नहि नहि, ओहिमे तोहर कोनो गलती नहि छै, आब कतौ जाके बेचबे करती। हँ, तऽ ओहि दुआरे हमही राखि लेलियै। आ हमरा बुझाय तू कनि बेसी टाइट करै छ, कंजूस कैला बनै छ? आब केकरा लए कमाइ छ हो? बेटे लए नहि कमाइ छ? धिया पुता के टाइट नहि करबै तऽ तूही कह, दिन प्रतिदिन आवारा भेले जाइ है, भरि भरि दिन भरि भरि राति मोबाइलमे लागल रहै छै, भरि भरि दिन दारुए पिए मने रहै छै, कतऽ जाइ नहि जाइ तऽ केना नहि? आब तूही कह बौआ, तोहर धिया पुता ओना करतौ, छोड़ि देबही? ओ तऽ नहिए छोड़बै। हम अपना ले कहै छियै। ओना ठीके है, ओकरा हम देने छियै 20,000 रुपया, बुझलह? आ सोनो धएले ह तोहर, अगर लिअ के होतऽ तऽ दऽ दिअ। अपना वाला बात छलै ताहि दुआरे कहि देलियै, नहि तऽ दोसर तेसर कोइ नहि कहितऽ। सार भने कहि देला हमरा, सारके हमरा पूरा अखन हम फेर घरे जाइ छियै घुमिके, सारके हम आइ की करबै घरे से हम। आ कनि समझा बुझा दह, तू ओते टाइट नहि करह के, बेसी टाइट मे धिया पुता गलती करि देल रहे। देखियौ बौआ, जे होइके छलै से तऽ भऽ गेलै। आब सोना देलियै ओकरा नीक मनसँ रखैके लागी, आब ओकरा बुते हरा गेलै। ओ कहै मम्मीके हमरा बुते हरा गेलौ यऽ, ओ नहि बेचना उचना छै। ये आंटी देखो, हमरा घर में ने अभी एकटा पाइ नहीं खाए ला। कहू तो पहिने हम केना के खैबे? कहू तो पहिने कुछ कीन के न चाउर है, न दालि है, कुछो नहीं है। एकरा विश्वास पर हम देली कान में का बनबे ला, देखो तो बेच के ना लेलकै। देखियौ बौआ, ओ सोना नहि बेचना है हमर बेटा, बुझलियै कि नहि? ओ हमर क्रिया खेलकै यऽ, हरा गेलै ओकरा बुते, नहि तऽ झूठमे हमर बेटा क्रिया नहि खाए है हमर। एकटा बात, अहाँ सोना देने छलियै तऽ सोनाके बदलामे अहाँके पाइए चाही ने? हाँ, 6 आना के सोना छै। तऽ इएह ने सुनू हे, हम मतारि दाखिल छी, हमरा पर विश्वास राखू, जेना को होइ जेना को उपाय करऽ पड़े हम अहाँके पैसा देब, बुझलियै? आ कहाँ दुना धमकी आबिते रहै छै जे बोलो हम बापके जाकऽ कहि देबै। ओकर बापके जे था लागि जाओ तऽ घरमे की करतै नहि करतै से तऽ उहे जानै है, ओकरा जिंदा नहि छोड़तै। हे बुआ हे, नहि नहि कहब ओकर बापके, हम देब उपाय करिकऽ। ई जहाँ ई ई सब दुआ हेबे करे, दिमाग तऽ साफे नहि छोड़ी मकई पछाड़ी बेहाल रहल, कोई फोन करलक तरसी चल। आ एकटा बात बुआ कहि दै छी अहूँके, आइ दिनके बाद कहियो एकरा मोबाइल में फोन नहि कर। ये आंटी, हम कहाँ कहाँ फोन कर छी? उहे हमरा फोन करत रहे बार बार। नीक लगे हो ने, नीक लगे हो ने, सुने नीक लगे हो ने, ये फोन करत रही है, बड़ बेगरता रही है। वो फोन करे तब न करै छियै। कथी? जरूरी नहीं करे के। हम नहीं करै छी फोन तो। विश्वास करू हमरा पर, हम की कहै छै, जतऽ से होतै ततऽ से पैसा उपाय के देबै। मोबाइल दे। लू। पकड़ मोबाइल, काट तऽ देतो बा बुआ। हे ठीक है, हमरा 10 दिन के टाइम दिअ, 10 दिन में जन कतऽ से तोहर बाप देतो 10 दिन में? हैं? कथी? सोन छौ बेच लेने, आ जब बेच लेने हो तऽ कतऽ से तीन भी तू तब तोरे हम कहै छलियौ ने। कोन सोना, कोन सोना? कोन सोना? हम तऽ बुझलियै जे कनिया वाला सोना हेतै, लेकिन ए बौआ के हम सबटा बात सुनलियौ ने। हाँ। एकर सोना बेचने छै रे? सोना बेचना तोरे है। कुत्ता कहीं के। हाँ, तो बेचने है कथी? दीपक के 20,000 में बेचने है, दीपक लग जाके। 20,000 में? अंकल, 6 आना के सोना छला, 20,000 में केना जाके बेच सार देलकै? कुत्ता के की जाने गेले। अरे सहदुआ, तू हमर ले क्रिया खा ले ले, जे बोलू नहीं बेचना छी, आ तब तू 20,000 में बेच ले ले आय। ए, एगो बात, तू बेचने चाह कि नहीं बेचने जैसे कह। नहीं नहीं नहीं। बोल बोल अरे आओ बाप अब आधे बेच बोल। छियै नहि बेचने छियै हे झूठ बची आइ बेचने बजबियै छी दीपक तऽ के लोग। बजबियै दीपक के आइ नहि बेचने छी तऽ बोल बजबियै दीपक के सारू अखने मुँह में आते से लड्डू चुसल के ना सार हम बोलता फोन कर चबियै तू बेचने छी कि नहि बेचने छी बाप बोल बोल बोलतै हां बेच बेचने छियै बेचने छियै आप तो बुझल ही नहीं ए, सार के घर से बेदखल कर घर में इन्हें घुसबक चाही सार के पठा विदेश ओने कमेटा खटेते सार नाक कटा देलक हमर साला चोर कहीं के साला मन चाहिए सार के हम बेवकूफ कहीं तोरा के रुक कोई बात रुक ये 20,000 में बेचना है हाँ केना कत्ता साल में 20,000 रुपया ओकरा दऽ के ओकर के देते हम देबो पाई दऽ दियौ ना आब तऽ गलती खून कर देबो तोरा हम मार के गाड़ि देबो हम लाश हम सड़ा देबो से बुझ रहा ये बौआ अहाँ टाइम दियौ अहाँके उहे सोना हम लाबि कऽ देब भेलै कि नहि हाँ ई चोरी करते दीपक एकर बाऊ हेतै आनि के देतै ई पैसा देबै तब ने देतै कत्ता से भी पाई कत्ता से भी पाई जतऽ से लाभ पड़तै ततऽ से हाँ ले तो तू आ जो फोन कर भाई के मंगा तोरा हम देखबो खिलीला ए सार के हम छोड़बै घर में जत घर में सारी घुसलै त एकरा हम मैया अब तऽ लीला लागि गेल हमर घर में ये बुआ हे अहाँ जाउ बेकार के दऽ देलियै हम सोना जान गेली कथी के विश्वास रही अहाँ कर चटसिन कऽ लेली हमर बेटा विश्वास दऽ देली आंटी आप साथे रहै छल तऽ विश्वास नहि करे अहीं बाजर तऽ हाँ, चुप। करब करतूते है अहाँ के खराब एहन के ए? करतूत रहल जाउ तऽ से हमरा से करे हमरा तू तऽ हमर पैसा धोनी कुछ जान छ पैसा दे पैसा साई मानना छला तऽ चटसिन दऽ देले ओकरा सोना राखै लए अखनी पैसा मांगै छ पैसा ई कढ़ी के तऽ रुक